कहलिए एकटा पेटो रहती काम करती छुच्छे पेटिए बियाहे करैत करैत कलर भए गेल की करू माल जाल बकरी बकरी हे भगवान कते बुलतै आब हम काम घरमे खर्चा नहि। गोर लागै छौ काका। नीके रे बौआ। केना छौ समाचार? ठीक छै बाबू, बैठ हे गे दया गे। जी बाबूजी। ओ पीढ़िया लाबा बाबू, पीढ़िया लाबा। हे एतऽ छै, देखी भाईजी एलो, बैठो बैठो। गोर लगै छी भाईजी। नीके रह। जो दिया पानि आनि के दे एक लोटा, जा पानि लाबे के एक लोटा पानि दो। केना छौ समाचार गो? की कहू बौआ, वएह यदि एकटा बेटा रहितियै तऽ एते बूढ़ोमे एते हरेसानी परेशानी नहि भेल बेटा गो? 10टा बेटिए टा छै ने हमरा रे। आगो बा। 7टा के बियाह भए कए देलियै, जैतौन लगा देलियै कोनो बात। ओते गरीब छी तब 7टा के जोहो बड़ी डीह डाबर छौ, सोहो जे छै से लोगे नाम पर छै। आ काम करै छियै तऽ एहने दे रे हमर। आब कएटा बचल छौ गो? 3टा। 3टा और ई छौ। अखनिये छलो से छोटकी छलै सबसँ ई। छोटकी। ये छौड़ी के कने पढ़ा लिखा दै छियै, शहर बाजार मे रहै छै, कने पढ़ा लिखा दै छियै, कनि तोहूँ टा पढ़ि ले, जमाना दोसर ये आइ काल्हि। ताहि दुआरे कहलियौ जे एकटा छौड़ी बियाह करे वाला बुआ है कोनो जोगार, कियाकि आब हम कतौ घूरऽ फिरऽ नहि सकै छी। करबी केहन गो? फेरो की करबै, आब हम बेसी लेन देन मे सकबै? से तऽ गरीब छी तऽ लेन देन मे तऽ सकबे नहिए सकबै। आब बुझही ने जे डीहो छै लोगे के नाम से। आब की रहलै हमरा पास जे ओहि 3टा बेटी के देख बाबू कपार की करबै। गौ बा, आब तऽ लड़का तऽ एकटा छै। छौ बा। हाँ। कोनो जोगार लाबऽ है, बहुत दिन नाम लेबो तोहर। एगो कोनो जोगार लगा कऽ। लड़का तऽ छै मगर कने दाढ़ी मोछ पैघ गेल। रे हमरो रे के बराबर छै ने। हाँ जाइते छै थोड़े। चलते चलते सम्पत्ति छै ने रे बरे। तो सम्पत्ति के तऽ कमी नहि छै। तऽ हमर बेटी सुख चैन से रहि गेलै तऽ एकदम सुख भए गेलै की घर दुआर तऽ सब। मरद बूढ़ नहि होइ छै बा, लोक के बुझै मे फेर छै। हैया वएह पानि तऽ हम लिअ। कहलियौ। ई हमर छोटकी बेटी छी। ई? हाँ, इएह ओ शहर तऽ भए बाजार गेल छै बियाह करै ला। शहर बाजार मे रहै छै, नहि करबै 2 साल मरि गेल छै बियाह करैत करैत छोड़ी सबके। आब ओहो एकटा छोड़ी छै, बुझै छी ने आइ काल्हि जमाना केहन छै। खूब बुझै छियै बौआ, जाति के अंग नहि लगेबी तऽ लोक की तऽ कहतौ? क्या देबै बौआ? क्या देबी? क्या देबै छोड़ी? की तऽ हम करबै? बात करबो तऽ। ओकरा धियो पुतो छै? नहि, धिया पुता नहि छै कुछो नहि। नहि छै? हाँ। ठीके रहतै। असगरे बुढ़वा छै ओकर, बुझली ने, कने उमर छै बूढ़, ओकरा भए तऽ गेल छै मगर छै नहि बूढ़। तते बूढ़ नहि ने छै? नहि छै, तोरा से करगर छै। है चलते तब चलते, नहि कोनो बात। ले बाबू ओ है तऽ केना कोनो रहै रे, बुझली ने। हाँ। तऽ जवानिये मे ओकर गुजरि गेलै, ताहि दिन से बियाह नहि करै छै ओ। कते हम कहलियै जे एकटा बियाह कए ले, घर परिवार मे रहत। बड़ हमर बेटी देखै सुनै मे बेजा छै। नहि, से तऽ बेजाय कह नहि छै। हमर बेटी अखनी एकटा काम नहि छोड़ै छै कुछो करै लए, जरना तोड़ि के वएह मे जे घास देखी कते काटने छै। एगो ओहि घर मे जे भए जेतौ ने तऽ कुछो नहि करऽ रानी पड़तै। ना। बहे कोनो जोगार लगा लेनो देनो कोनो नहि जोगार लेतौ। लगा कोनो लेनो देनो नहि लेतौ। नहि। नहि। तब तऽ तुरंत करबो रे, मंदिरे मे क्या देबै? मंदिरे मे। आब ओ गाम घर पे एते बरियाती लए के ओते सम्हार कर सकबै हम? नहि, नहि सम्हार। न पैसा छै न भोज भात कर सकबै। तू है बौआ अगुआ पनी क्या कनि मंदिरो मे करा दे, मरियो जेबै ने, हे भगवानो भला करतो तोरा। ले तऽ हम ओकरा से बात करै छियै। हेतै, हेतै बुझली ने बाबू, गो? हेतै। ओकरा से तऽ हम फिक्स कए दै छियै। हेतै हेतै हेतै। हम तोरा फोन कए देबो। हेतै हेतै, जइए कभी ने तहिए जे छै से हम तैयार भए जेबै। दाइ गे। ठीक छै। दैया। जी बाबू। एकरा जे छै से बड़की दैया के सेटिंग कए दै छियै। ठीके। की करबै, हमरा पास रहलो किछो, तोरो बियाह शादी केना करबो से हमरा ओहो टेंशने छौ। तैयो तू तऽ पढ़ै लिखै छी, तू तऽ अपन भाँजो कए लेबही, लेकिन और तऽ नहि। टेंशन नहि लेगो, ओकर बियाह जे छै ने, हाँ। हम बात विचार कए के ओकरा जो खर्चो हेतै ने बियाह मे, हाँ। ओकरा कहबै तोरे दिअ पड़तै, बड गरीब छै, कोनो भाँज हम हेतै setting बाबू, ओहो खर्चा बर्चा दिया के कोनो खर्चा बर्चा आ मंदिर में जे खर्चा हेतै। होने से हाँ, टेंशन नहीं ले तू, हम हेतै। करा दै छी। ले जा ले जा छौ। तो चाय तऽ पी ले ने बौआ नहीं नहीं से जा ले, चाय पी ले। जा छौ, ओकरे ले हे, जा पी ले ओकरे ले जा। चढ़ावल छै नहि दै छै हंडी में चढ़ाने एगो छोड़ि दे अब ले, चाय पी ले। बहुत लेट भए गेलै जा दे ले जा जा बाबू जा बिया के कुटी सुटी लगा दिए।